नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अपने सबके बीच यूट्यूब चैनलके माध्यमसँ। और एकटा स्कूल छलै, स्कूलमे क्लास लगलै और क्लासमे जे मास्टर साहेब घुसलखिन तऽ एकटा विद्यार्थीके उठा कऽ पुछलकै, रे बौआ उठ, बता शौचालय बनऽसँ की की लाभ भेलैए? तऽ कहलकै मास्टर साहेब, विद्यार्थी छलै कनि पढ़ल लिखऽमे तेज, कहलकै मास्टर साहेब एहिसँ बड़ बीमारी नहि फैलै छथि, एहिसँ कीटाणुके नहि फैलै छथि, एहिसँ आसपासमे साफ सफाइ रहै छथि। मास्टर साहेब कहलखिन शाबाश, बैठ जो तू। दोसरके उठा कऽ पुछलकै, बोल की की तोरा लाभ भेलौ हँ शौचालय बनऽसँ? मास्टर साहेब, ओ छौड़ा कहै छथि, मास्टर साहेब शौचालय बनऽसँ एके गो लाभ भेलै हँ कि आगाँ नहि सरकऽ पड़ै छै। देखियौ, जमाना बदलि गेलै आ घर घर आब जे हइ प्रधानमंत्री जी द्वारा घर घर शौचालयके लेल जे निर्माण रकम आबि रहल छथि आओर हर घर शौचालय भऽ रहल अइ। पहिलेके जमाना छलै जे हमहूँसभ बचपनमे जइयै जा जाइके झाड़ा फिरऽ लेल तऽ जइयै, ककरो आम तोड़ि लियै, ककरो लताम तोड़ि लियै, एहिना बड़ तरहके बहुत घरमे शिकायत हमरा बारेमे आबै छलै। बचपनोमे बड़ मोन लगै छलै तऽ दोस्तके कहियै, रे दोस्त चल ने झाड़ा फिरऽ लेल। हमरा नहियो लगल रहै छलै तऽ दोस्त लऽ जाइ छलै, दोस्तके नहियो मन लगल रहै छलै तऽ हमरा लऽ जाइ छलै। हम ठाढ़ रहै छलियै आ ओ झाड़ा फिरै छलै। समय समयके बात हइ, समय बहुत परिवर्तित भऽ गेलै आओर अखन हमसभ 21वीं सदीमे झूलि रहल छी। आओर एक पर एक चुटकुला हमरा याद। पहिले टीच कहलकै, गे मोदी तोरा लेटरिंग देलकै? दोसर कहलकै, गे कहाँ देलकै, दूर जो, आधा मुखिए खा जाइ है। हम सुनलियै, हम कहलियै कहलियै ये अहाँ दुनू अकलेल बकलेल छी की? कहलकै, नहि बौआ, ई मोदीके लेटरिंगके पैसा दिया कहलियै। हम कहलियै, से कहियौ ने, हमरा लगल आइ काल्हि लोक इहो सब खा पियऽ लगलै। मोदीजीके एगो टटका भाषण एलैए, अहाँ सब सुनलियै यऽ? नहि सुनलियै यऽ? हमरेसँ सुनि लिअ। मोदी जी कहलखिन, मैं 50 दिनों में भारत को स्वर्ग बना दूंगा, मैं 50 दिनों में भारत को स्वर्ग बना दूंगा। आब गौर करऽके बात ई छै जे 50 दिनमे स्वर्ग जे बनि जेतै तऽ हमसभ भारतवासी कहेबै कि स्वर्गवासी? हँ, कांग्रेसके पास एकटा एहन मशीन छै जाहिमे खान, वाड्रा, नेहरू जते डालबै बादमे गांधीए निकलै छै। हँ।